चल बुआ चल चल जल्दी चल। तोरा इहे भैंसे ला तोरा लाल छला लागल ना? केना करियो, हमरा तऽ भैंस पर तऽ आइए तऽ सुरता छलै, आइए तऽ हमरा मन छलै भैंस पर। एहि भैंस लऽ कऽ तऽ सबके बाबू देखलियै, लेकिन तोरा नहि तऽ बाप ककरो नहि देखलियै, बुझलो? हे भगवान, तू नहि बुझबी, हमरो के पुरना जमाना के लोग छियै, भैंस धन छियै। एकरा एगो भैंस के लिए हमर गर्दन में अथी लगा देलकै, फंसी लगा देलकै। भैंस के कहीं चलते बियाह केलखिन बेटा के। एक तऽ गाड़ियो घोड़ा नहि केला, तू पैदल बाराती सबके लऽ के तू चलि गेला चरे चरे। अरे गाड़ी घोड़ा के बात, हमरो के पुरना जमाना के लोग छियै, गाड़ी घोड़ा में के जाइ छै आब खनी? गाड़ी कम से घोड़ा में गेल बहुत रंग के बात रहता। कम से कम बैलो गाड़ी कोली ता, नहीं तो ट्रैक्टर हाइड्रोलिक वाला जे रहे, ढाला में सबके बैठा देती, ओता पर जाके उल्टा देती। अरे अखनी कते एक्सरसाइज करे जाइ छियै, चलैत बुलैत जाइ छियै, हवा लगबैत जाइ छियै, ऐसे खाली बढ़िया पैसा बात की है? बचावे के चक्कर में अथी करै छ। चलो जल्दी ले। हाँ। चलो। हाँ हाँ हाँ। आप चलि एलियै, चलि एलियै घर में। घर के चलि एलियै। चलि एलियै। मैं गे मैं छाने घर में के मैं। हाँ हाँ हाँ। हाँ, इधर हाँ। हाँ। या सोचने रहियै देबे केलकै भैंस ने। लेबे के लिए। मन बड़ी खुशी भए गेल, चढ़ले गेल हँ भैंस पर ने। हाँ, उतरा ना हो। चढ़ले। उतरा ना, उतरा ना। अच्छा उतरे। अच्छा उतरा, हम दूध धान ने आबै छियै। अच्छा लाओ। उतरा ना बाबू, हम अच्छा अच्छा। सब भैंसी ले। उतरे। हाँ। हाँ हाँ। अरे बड़ मन लगल रहा, लक्ष्मीया भैंस छै, जय हो जय हो। अपना बेटी के जे भैंस दए देलियै, हाँ। ओहि दिन से हमर दुआर सुन भए गेल रहै। अहाँ इधर आउ ना, इधर की करै छी? हाँ। आब कनि आब। देखियो भैया, सुना एने, हमरा जे बियाह जब तक कैलो त तब फुस के घर रहे, आ जहिया से तू हमरा भैंसी देलो, देखो दू मंजिला कोठा भ गेल। बढ़िया राज करै छै ना? हां, बढ़िया। एनाहिते बुढ़ियो के शौक पूरा भऽ जेतै। सुन ना, ई क्या बियान बियेतै, ओस बेचबै, मकान पर मकान ते पर मकान दए देबै हम। हाँ, तब दूधो भात खेबै, गाड़ियो घीओ लऽ खेबै। रुसल छै रे बुढ़ा, चालियो एकरे से गाड़ी बुढ़ा भऽ के जेतै। शौक लागल, देख ने भैंस पर हमरा चढ़ि गेलै। शौक लगल हमरो। तऽ तू चढ़ि जो रे, तू केला ठाढ़ छ? चढ़। हां चढ़, भैया, हां। चढ़ जो। ए रह ना रे मंगला रे, अरे चढ़बे करबै भैंस पर रे। चढ़, बस नहीं रे। तोरो शौक पूरा भऽ जेतौ। बैस, अरे बैस, चल, चढ़। ले ले ले। भऽ गेलौ ने शौक पूरा? अरे हमरा के तू पहिले बैसबी भैंस के? पर चढ़े ना तू छियै। बैसबी? हां, बैसबे अरे करबै दाइये, हम सब। भैंस पर चढ़लियै, आब कते खुशी भए गेलै। हाँ हाँ हाँ। मतलब दूध धान लाबै छै। हाँ, लेबा लेबा। हमरा जे देलही ने भैंसी त हम सुन, कहियो कहियो के चढ़ि पहिले के दूध धान दिया दे बेकार। अच्छा, अच्छा। लोक आबै छौ ने। दुआर पर एलै तऽ सब पूरा चढ़बे भऽ गेलै करबै ने? सब हाँ। दिना। शौक पूरा भऽ गेलौ? हाँ। तोर तोरा तऽ दूध शौक धान लगाबै छै। आबा। भैया दे दे। ला, ला। हाले। तोर शौक पूरा भऽ गेलौ, लेकिन हमर शौक बुझी खत्म भऽ गेल। तोरा तऽ दिन पानी फेर देले तू हमरा शौक पर। ए, दूध धान परे देबो, रह रह देखी। सब खैया, रह रह। दूधियो कते खा नीक गेल। से रखी गई माय, सब खा रहल छी। अहाँ इधर आउ ने, इधर कथी करै छी? आगे आउ ने। ओ भैया, सब सब पूरा भऽ गेल, तू चिंता नहीं कर। हाँ। ए देखियौ, पैर हमरा पर दुआर दियौ, पर जय हो जय लक्ष्मी हो। एलै हमरा दुआर जय पर। हो लक्ष्मीया महारानी। जे हमरा दुआर पर धारि सबके दिअ। बाप माय हाँ। ना हे लक्ष्मी, हमरा भैया कहै छै हमरा ने। नहि के बाप माय ककरो नहि देखै। एना नहीं कर भैया, हम कहै छै तू लक्ष्मी ओना माय के बाजै छी रे? हमरा दुआर पर देखिए हाथी धन एलै, हाथी धन एलै। हाँ, हाथी भैया के हाथी जे छै ने, ई फुस के घर छौ, देखिए हमरे जब पीछे से देख दू मंजिला तीन मंजिला कोठा भऽ गेल। हाँ हाँ, बहुत दिन तक हम देखिए। हाँ भैया, तू एना हमर कनिया अच्छा, हम एकरा बान्हि दै छियै केना। जा ग्वाली में बांधि दिअ, छाहरि में थाकि गेलै। हाँ, हाँ, हाँ। हाँ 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 हाँ। ठीक से बान्हि बाबू, आसानियो लगा दियो। अच्छा। अरे घास लाबने रहियै, एक बोरा लगा दिया लाद में भऽ कुटी। गेलौ? मान के मंगलवार पूरा घर भऽ चल, गेलौ। घर चल कनी। चलू ये भाभी, कते नीक छै माय के। बुद्धि की दिमाग में तऽ भूसी कसल हाँ, छै। हमरा दिमाग में भूसी है। हां भैया, आओ चल। ए, एकरा मन छलै कि हमरा मोटरसाइकिल दिअ आ हुर्र कतौ उड़ेबै। एकटा काम करबे न करबै घर में उड़ा। माय जेने भैंसी एकदम सलसला, भाभी कते सुंदर छै गे लक्ष्मी के। एगो केटा छौड़ा के देलकै, गाड़ी में ठोकर लगा देलकै, थाना में छै रे। चल मोला, हम कते तेज भैंस लेलियै दुआरि पर। बुझबे नहि दूध करै खेबै, छै। दही खेबै, घी खेबै, छाली खेबै, बेचबो करबै आ ओहिमे अहाँके बच्चा जे हेतै बेचबै, बना बना घर बनेबै, जमीन मोल लेबै। चल, बड़ धनिक छै। हमरा चल। मोटरसाइकिल खरीद देबही? हे रौ, कीन देबो पछाड़ी तऽ साइकिले कीन देबो। एगो चल। महींस बेच के हमरा मोटरसाइकिल खरीद दी। हाँ, वएह अच्छा, वही कम से मोटरसाइकिल कम जे छै से पोसबै। अखन रह भैया, 6 महीना के अंदर तोरा मोटरसाइकिलो भऽ जेतौ, घरो आर बढ़िया। ओहि एहन कएटा मोटरसाइकिल हेतै ओहि भैंस सँ? चलू भाभी, चलू। कते एते भैंस सुंदर बेटा, स्मार्ट सुंदर छलै, कोठा वाला घर, बाबरी वाला बर, आ भैंस के चक्कर में बिया फंसा देलक। चल। बाबा, निकल। हम सोचने छलियै एगो, हमरा दिल में भरोस नहीं छल जे भैंस देत कि नहीं देत। भैंस तऽ एलै से हमर एकदम खुशी भए गेलियै। हाँ तो चल ना। देखिए सब हमर दुआर केहन गह गह लगै छै। सब